बेहतर शिक्षा के लेल माँ-बाप बेटी के भेजय छल मदरसा, लेकिन मदरसा के हेड मौलवी कुरान के कसम खिलवा क करय छल दुष्कर्म, नाबालिग छात्र भेल 7 माह के प्रेग्नेंट। आउ अपने सब के पूरा विस्तार से बताबै छी और अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। मधुबनी जिला के खुटौना थाना क्षेत्र के एकटा मदरसा के हेड मौलवी अपने ही छात्र के साथ दुष्कर्म करे के मामला सामने आयल अछि। मदरसा के हेड मौलवी मदरसा में तालीम हासिल करे वाला 16 वर्ष नाबालिग छात्र के साथ वर्षों से दुष्कर्म क रहल छल। नाबालिग छात्रा हेड मौलवी करी शहनवाज पर जबरन शारीरिक संबंध बनाबे आ प्रेग्नेंट करे के आरोप लगेलक। पीड़िता के मां बतेलक जे मौलवी द्वारा डरा धमका क शारीरिक संबंध बनाबे छल। छात्रा कहलक जे ओ मदरसा आबै छल त छुट्टी भेला पर सब छात्र के जा दै छल, ओकरा रोकि लेल जाइत छल। फेर ओकरा साथ हेड मौलवी मुंह में कपड़ा डालि क शारीरिक संबंध बनाबै छल। पीड़िता छात्र एहि बात के मां-बाप आ अन्य लोक के नहि बताबै ताहि के लेल कुरान पर हाथ राखि क शपथ खिलाबै छल। जबरन शारीरिक संबंध बनाबै सं छात्रा 7 माह के गर्भवती भेला के बाद मामला सामने आयल। घटना के बाद बुधदिन खुटौना थाना मे प्राथमिकी दर्ज कयल गेल। थाना मे दर्ज प्राथमिकी के अनुसार लौकही थाना क्षेत्र के एकटा मदरसा के हेड मौलवी कारी शहनवाज पर दुष्कर्म के आरोप लागल ये। प्राथमिकी के बाद पुलिस अभियुक्त के गिरफ्तार के लेल छापेमारी क रहल अछि। पीड़ित छात्रा के अनुसार हेड मौलवी सब के छुट्टी के बाद ओकरा रोकि लैत छल आ गलत काम करैत छल। जहन ओ विरोध करैत छल या ककरो और के बताबै के जानकारी या कोशिश करैत छल त हेड मौलवी ओकरा बिजली के करंट या चाकू सं मारै के धमकी दैत छल। ओ पिछला 3 वर्ष सं ओहि मदरसा मे पढ़ाई क रहल छल, लेकिन पिछला 1 साल सं ओकरा साथ दुष्कर्म कैल जा रहल छल। करीब 1 मास पूर्व हुनकर पिता उच्च शिक्षा के लेल हुनका दोसर मदरसा मे नाम लिखवा देलक। नया मदरसा के क्रमी के एहि नाबालिग लड़की के गर्भवती होय के आशंका भेल त ओ अभिभावक के बजेलक और सबटा बात बतायल गेल और छात्रा के सौंपि देल गेल। घर आबय पर परिजन हुनका जांच एकटा स्वास्थ्य केंद्र मे करेलक। जांच मे पता चलल कि छात्रा 7 माह के गर्भवती अछि। लड़की के उम्र 16 वर्ष बतायल जा रहल अछि। एहि के बाद परिजन खुटौना थाना पहुंच क प्राथमिकी दर्ज करेलक। एहि संबंध मे खुटौना थाना अध्यक्ष बतेलनि जे प्राथमिकी दर्ज क अभियुक्त के गिरफ्तारी के लेल छापेमारी कैल जा रहल अछि। मदरसा के हेड मौलवी के द्वारा नाबालिग छात्रा सं दुष्कर्म करय के सूचना सं ग्रामीण आक्रोशित अछि। ग्रामीण सब मौलवी के सख्त सजा दे के मांग केलक या संगे ही आक्रोशित लोग मदरसा में ताला मार देलक। ये बच्ची कौन लगेगी तुम्हें? हमारा बेटी है। बेटी है ये? हाँ। तो इनके साथ क्या हुआ है मालूम है आपको? हाँ, मालूम है, ऐसे मदरसा में बेटी पढ़ रही थी। कितने वो साल से? 3 साल से। 3 साल से? हाँ। क्या हुआ बताइए? तो मदरसा में 3 साल से पढ़ के हम बेटी के कहल कि कानून लागल के अथी से तुम्हारा बेटी उसको एक पति के कहा कि से बहुत तुम्हारा बेटी पढ़ने में तेज है, से बाहर भेज दो पढ़ने के लिए, से बहुत तेज है। तो पति का बाप कहा कि से हाँ ठीक है, से अच्छा पढ़ाई होता है। तो कहल के हाँ तो ठीक है, हम भेज बेटी के। तो भेज दिया अथी मलमल पढ़ने के लिए। आ हमको पता नहीं से उसको ये साथ लड़का का अथी हाफिज साहब के साथ ही गलत काम कर। हमको हाफिज साहब का नाम क्या है मालूम है? नाम अथी है घर को सनपत है। हाँ। आ कारी साहब नाम बोलता, हम नाम नहीं पूछते उसको। अच्छा अच्छा। शहनवाज नाम है। शहनवाज नाम है। हाँ। हाँ, तो उन्होंने क्या किया इनके साथ? इनके साथ कहा कि सबके छुट्टी दे दिल के। हाँ। आ हमारा बेटी के रोक लिया। हाँ। आ कहा कि जे घर जाएगा बोलेगा तो छुरी भोग देंगे। आ अथी घर यहीं रोक करके क्या करते थे वो? गलत काम कर, मुँह में कपड़ा ठूस के। क्या गलत काम, थोड़ा सा बताएंगे? दुष्कर्म क्या? गलत काम करके ऐसे ऐसे अथी जबरदस्ती सब बच्चा के छुट्टी दे देके। आ हमार बेटी के छुट्टी नहीं दिलके। आ कहलकै कि जे अथी माँ बाप के जे बोला तो कलाम पाक हाथ दे, कलाम पाक छू ले, आ माँ बाप के ई बात बतावला जे भी तो से सब हमर बेटी के कहलिए। कसम दिलाते थे वो? कसम दिया कि सब तू अपन पति के अथी अम्मी के अब्बा के नहीं बताना। नहीं बताना। हाँ। ये कितने समय से कर रहे थे ये मालूम है? कितने साल से? हम कुछ मालूम एक साल से, 1 साल से। तो ये मालूम जो पड़ा आपको तो आपके बेटी कब बताई है? हाँ, या परसों बताए हम बेटी। परसों का मतलब यानी 27 मई को? हाँ। क्या बताई इन्होंने? से ऐसे बा हम पूछलिए से अथी केना हुआ केना हुआ, तो कहलकै कि ऐसे बात से अम्मी गए से ई शहनवाज नहीं है से हमरे अथी ऐसे ऐसे हमरे साथे घटना करल की। अच्छा, ये तुम्हारा आपका जो बेटी है वो मदरसे में रहती थी या घर पे रहती थी? घर से जाती थी पढ़ने के लिए या वहीं पे रहती थी? घर से गेले पढ़ला मलमल। अच्छा। अच्छा, अच्छा, जो ये तो मलमल गेले ना पढ़े ला। हाँ। तो मलबन अथी हमरे मालूम चलली। घर पर रहते दिन हमरे मालूम नहीं चले, मलबन गेले ना पहला तो मलबन से मालूम चलले हमरे। अच्छा अच्छा, मलबन में मालूम चला है। हाँ से इसको अथी पेट अथी भेले। प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट हाँ है, ऐसा मालूम चला। हाँ मालूम भेले। आ घर में एते दिन से 1 साल से मालूम हमरे नहीं रह भेले। तो ये प्रेग्नेंट जो हुई है या नहीं है, ये कितने महीने की जांच कराए आपने? हाँ 7 महीना है। 7 महीने का है। हाँ तो 7 महीने का हो गया है, फिर भी आप लोगों को मालूम नहीं? हमरे मालूम नहीं भेल। हम की कहलिए से अथी मोटाइ पर अथी खोखसा दे तऽ धोध ओकर अथी अथी भऽ गेलै। अच्छा, ये फूट गेलै आपको धोध। लगा कि ये कोई बीमारी होगा इसलिए जो है मोटापा के कारण हाँ पेट हाँ आगे आ रहा है। आगे आ रहा। हम से हम सोच में से रह गेलिए हम। हाँ हमने कुछ बुझलिए हम। तो फिर डॉक्टर को चेक कराए तो मालूम पड़ा कि 7 महीने का 7 बच्चे महीना है। 7 महीना का बच्चा है। तो थाने में रिपोर्ट दर्ज कराए आप लोग? पुलिस हाँ पुलिस हाँ कराए हैं? हाँ। पुलिस आई थी यहाँ पे? हाँ आए रखा थे। हाँ कल। कल आए थे? हाँ। कहाँ पढ़ती थी तुम? मदरसा हिदायतुल इस्लाम इकट्ठा। कितने साल से? 3 साल से। 3 साल से। तो क्या घटना घटित हुई तुम्हारे साथ मदरसा में? मदरसा में घटना ये भेलै, बच्चाके छुट्टी दऽ देलकै मदरसामे और शहनवाज अन्दरमे रहलै, हमरे अन्दरमे बोलेलकै। तकर बाद हमरे जबरदस्ती करलकै, गलत काम मेरे साथ ये करलकै। इसके बाद इसमें साथ देने वाला हाफिज करमिल्ला भी है। अच्छा, ये शहनवाज है कौन? शहनवाज कौन है जो तुमको अंदर बुलाते थे, वो कौन है? हाफिज करमिल्ला के ये पढ़ाते थे तुम्हें? जी पढ़ाते थे। हाफिज है क्या? जी। कहाँ घर है उसका मालूम है? सनपथा। कौन सी सनपथा, कहाँ पे? उधर नहीं। अच्छा, सनपथा गांव है उसका है? जी। हाँ, तो फिर क्या करते थे वो अंदर बुला करके तुम्हारे साथ? गलत हरकत करते थे मेरे साथ। अच्छा, कितने सब वर्षों से, कितने समय से कर रहे थे, कितने महीने से, कितने समय से, कितने समय से तुमसे दुष्कर्म करते थे क्या? 1 साल से। 1 साल से? जी। दुष्कर्म करते थे? जी। तो तुम उनको मना नहीं करते थे? मना करते थे, फिर हम डर से मना करते, धमकी सब दे रहे थे, बोले थे क्या चक्कू मार देंगे, घर में तार में सटा देंगे, ऐसे ये धमकी देता था? जी। तो फिर अपना चुप होकर के रह जाती थी तुम? नहीं, फिर माँ और पिता को कभी नहीं बताई तुमने? धमकी दे रहे थे इसीलिए नहीं बोली मम्मी पापा को। अच्छा, तो फिर कब बताए तुमने? इसके बाद वो बताए तो फिर जी तो माँ को बताया। अच्छा, ये घटना जो घटित हुए जब तुम अपने माँ को बताए तो थाने में आवेदन दिए हो? जी। कौन सी थाने में? खुटौना थाना। कब दिए? 28 मई। 28 मई को लिखित आवेदन दिए अपने हाथ से या क्या? जी। अच्छा, उसमें आपने अपना जो है आपके साथ जो गलत बर्ताव हुआ उसका जिक्र करते हुए आपने बताया? जी।